सब करचिया रस्ते पर धऽ दे के आबे भैया छ के छै हमरा नहि चिन्है छ कथी के रे भाई आँखि कमजोर भऽ गेल देखै छी कुत्ता काट लेवाल का गा नहीं रे कंजी तंजी फाड़ देने भैया चल घरे चल घरे चल ए, सुने ना एगो बात के छियै कथी तोरा घर तऽ घूम के झगड़ा तगड़ा होइया झगड़ा होइया हाँ रे हमर नसीबे छोट है अबै छली कमा खटा के गाड़ी में देखी न बैग तेग कथी कहै छै बैग एहन चोरबा छलै ट्रेन में मिल गेल कि चप्पल तक चोरा लेलकै चप्पल तक चप्पलो नहि छल रे एते बड़का चोर के कलाकार हम बुझलियै कि देखी शीशी छोड़ि देलकै पानी पूरा चूसि लेलकै पानी छलै में एहन लेने फ्रिज में से पैक करा कऽ कहली बाबू हमर पीते कान बहिर है सही भऽ जेतै नहि भेलै भाग साथ देलकै चल हमरा घर झगड़ा होइया ए विगत वाले के लगा एकरा कथी कही मुँह चिरा भैया जे कतऽ कहाँ घूम मुँह चिरा हमरा घर आबिते है हाँ ये सब बाप रे बा चल तो है हम कनी काम है चल काम छोड़ अच्छा ठीक है तो हम अपन काम छोड़ के तोरा काम में आ जाए चल मत देखा के है मुँह चिरा मुँह चिरा के तो पहले छोटा रहे अब जवान भऽ गेल मुँह चिरा ए एते आदमी भऽ गेलै बाँस से नंबर भऽ गेलै बाप रे चिरा भाई रे चप्पल चोरा लेलकै कथी के रे भाई रे भाग फूटल है रे भाई कथी ला घर चलि एली हम खाली हाथ कुत्ता तऽ कनके फाड़ने हँ कुत्ता की नहीं पूछ भौजी जगह भौजी कथी भलकै बौआ नहि ये काला ना। बाप बाप कथी ला लुटि कनै गेली। छियै बाप रे बा गई कथी भेल सुनू ना कथी भेल हा ओ भैया हो ओ सहोदारा भैया हो भऽ गेलै भऽ गेलै तऽ नहि मिलके गर्मी लागे कथी भलकै या कहू ना गर्मी लगी ई कते कपड़ा फाटल है कुत्ता लेवाल के भैया के ई पूरा फाट चुप में चलवाला कुत्ता लेवर कहिया कहाँ ना ए पानी डाल दे पेना लगे ने पेना कथी लगे ना पानी भलकै डाल दे या ना बौआ कथी भेल कहू ना हमरा गए नहीं पूछ गए भौजी गए गए गाड़ी में हम आबै छी। शांत होखू ना शांत शांत ए हो पानी दियो न तब शांत दा बौआ के पेना लखी आब तऽ पानी पीबा पानी लऽ ले ना रे पानी तऽ छलै चोरबा एहन मिललै हां बुधियार जे शीशी छोड़ि कऽ फ्रिज वाला पानी पी गेलै कनी कहाँ कनी गला जोड़ा त पिए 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 नहीं पीबा नहीं पीबा ए जल लगे ना पेड़ा ए भैया हो भैया हो भैया हां हो भैया पानी लगे हो बैठो लूट गेली हम बर्बाद हो गेली गाड़ी में तेहन चोरा बाप बाप रे बा गे सब लूट लेलके गे गे बिघट वाली कतऽ हमर बिघट वाली के बोलावन हो कतऽ गेलै बीघट वाली गइल है शॉपिंग करा पटना गई हमारा जरे भेलै घटना कनिया हमर शॉपिंग कर गेलै पटना ओ बाबू बा माने हम तऽ कहै छी उ तऽ उड़हरिए नहीं जाए है बाबू हाँ अदिया उनटा ला पानी पिया छ उनटा ला फुरस त माछ मुंह नहीं पर भाई भाई बेहोश भल छै ना, भाई पूरा देह नाश कर हो देलक। जाए कहाँ ना बोह के नहीं देखल की तऽ बेहोश भैया ना पर बाव का बाव बाव बोलावन बाबा गे पानी पानी पिया। भौजी गे तोरा तऽ खातिर कहै छी छलियो मुँह चिरल ले तोरा छली घड़ी किनने तोरा ला घड़ी छली बैग में किनने हमरा लगा दिया पड़ोसिया दे ए चॉकलेट से छली बहुते किनने बाव के बोलावन हो हम तऽ कहै छी मुँह चिरल लऽ के भागिए जा सब शॉपिंग कैल निकल भाग फूटलै ट्रेन में बैग लुटलै चुप नहीं या कथी ला कथी करै भेलै? छियै ए भैया के खियार खियार गे के खून मारने पसीना एक कऽ छली मेहनत कऽ के ढवा कमेने कथी कहै बाबू ला छली लाया की? बाबू ला ए छली किन बाबू ट्रेन में फगुनिया के मरल किया बैग तेग सब छीन लेले है ट्रेन में लूट लेलकै देखो न ट्रेन ट्रेन तक मारने तो गंजी फाड़ के देखो ई शर्ट के दशा देखो ई शर्ट हम तऽ 15 कहै दिन छी पहले कोने है भाग चली गेल कियो मुगिया नहीं अइतै तऽ बढ़िया आ रहतै कुछ फाड़ना किया बाबा हमारा गुंडा साहब गाड़ी हाँ हाँ ओ हमर कनिया गाय कनिया कनिया बिघट वाली हमर सुंदरी कतऽ हो भैया के कन्या मार्केट कहाँ गेलै है मार्केट भैया के कन्या कहाँ है कनिया पटना गेलै मार्केट करे घर के कन्या कतऽ गेलै भए गेलै एबा एबा घर के मौगी के अगर जीवन बनाओ ना चल यार बाप छलैया त बाप के कहल पाइ के जाइ छै नहि दै मार्केट छलै। ए बाबू लेट गेल हो बाबू बाबू के ट्रेन में मेहनत के पाइ चलि गेल हो बाबू 80 लाख रुपैया देली बहू के अगर जीवन बनैबी त इहे होता बुढ़वा के थूर उचरा आबै छलै मुचिरवा तहन बजे बाद में सा छत्ता के उड़ा से रखा घर में सब निकलता आ कनिया के आबै छै बाजार में सब घूमने है सामान सब लेने चुप नहीं कान आब नहीं रहूंगा तो सब दिन जाइ छलै मुचिरवा छलै तऽ हम कथी करियै आ तू आर नहीं चले आया छै नहीं साँझ होता तक ले साँझ तक ले चले चीरा लऽ भागिए जा सब सोपिने कैल निकल भाग फूटलै ट्रेन में बैग लुटलै चुप नहीं या कथी कथी भेलै? ए भैया के खियार खियार के खून मारने पसीना एक के छली मेहनत के ढवा कमेने कथी कहै बाबूला छली आया की? बाबूला ए छली तीन बाबू ट्रेन में फगुनिया के मरल किया बैग तेग सब छीन लेले है ट्रेन में लूट लेलकै देखो न ट्रेन तेन तक मारने है तो गंजी फाड़ के देखो ई शर्ट के दशा देखो ई शर्ट हम तऽ 15 कहै दिन छी पहले भने है भाग छली गेल कियो मौगी आइ नहीं अइतै तऽ बढ़िया रहतै आ को तो फाड़ना किया बाबा हमारा गुंडा सब गाड़ी में हाँ ओ हमर कन्या का कन्या कन्या बिघट वाली हमर सुंदरी कत हो भैया के कन्या मार्केट कहाँ है गेलै मार्केट भैया के कन्या कहाँ है कनिया पटना गेलै मार्केट करे घर के गरजीवन बनवे आ बोह के के कन्या कत गेलै भए गेलै एबा एबा घर के मौगी के गरजीवन बनाओ ना चल यार बाप छलैया तऽ बाप के कहल के पाइ जाइ छै नहि दै मार्केट छलै। ओ बाबू लेट गेल हो बाबू बाबू के ट्रेन में मेहनत के पाइ चलि गेल हो बाबू 80 लाख रुपैया देली बहू के गरजीवन बनैबी तऽ इहे होता बुढ़वा के थूर बुढ़वा उचरा आबै छलै मुचिरवा तहन बजे बाद में सा छत्ता के उड़ा से रखा घर में सब निकलता आ कनिया के आबै छै बाजार में सब घूमने है सामान सब लेने चुप नहीं कान आब नहीं रहूंगा तो सब दिन जाइ छलै मुचिरवा छलै तऽ हम कथी करियै आ तू आर नहीं चले आया छै नहीं साँझ होता तक ले साँझ तक ले चलेतै बाजार गेलै साँझ में हम के तऽ 6 कहै बजे छी देबै भने भाग गेल कियो आइ नहि अइतै मौगी तब हमरा आओर तऽ एकरा की संस्कार होत साथे बाबू ठीक बा। भलकैया हम तऽ कहै छी आओर नहिये होइतै तब एकरा आओर ये भौजी बैठू ना ये यहाँ सब उठ बैठ करे छी हमरा ये 80 लाख के टेंशन हम बह के गरजीवन बनेबी तऽ इहे दशा होता बाप जीते छलौ तऽ बाप के नहि ढौआ ये दै छलै कथी गाड़ी में बाप गाड़ी से नहीं कहै गाड़ी छै 150 दू ताहि सौ में रुपया कमाइ सामान छी सब, बाबू गुंडा 150 सब, रुपया गुंडा सब। कमाइ छी ये 200 की रुपया कहिए? कमाइ सब छी। छीन लेलकै घर वाली के मोह माया में कह के अब मोह माया में कहली भैया के समझावे भैया के बौख गला के ऑपरेशन करा देबै 5 लाख रुपया मांगने डॉक्टर कहली ठीक करा देबै तो घर वाली कथी कहे ये कैला ठीक करेबै ये भने बहू के ठीक है हाँ हम तऽ कहली बहू के छोड़ि ठीक दै है छियै। तऽ बहू तऽ भागे वाला छलौ तऽ ओहिसँ बाबुओ के कान में सुनबैरी धैने छलै ओकरो कहलकै कान में आ तोरा तोरा भौजा के तो अथी नहीं से घर से बाहर निकले थे रोक के नहीं रखा चाहिए आ जा लड़का के ये खुला बौआ केकरो कहल में नहीं रहे ओकर बो एकर बो कथी जेकरा से पकड़लियै भरोसा आ तू आर फरियाब। देलकै धोखा हम जाइ छी कि नहि? आउ, हमारा हो हम जाइ छी हम तऽ देखलिया छोड़ा मुचिरवा के आबै बुढ़वे सब बोलवे आ सब कथी करै छली घरे बोला के कहलिया हम नहि तू छलियै छोड़ा के घर। हो लिया। बाप हो हो, लूटि गेली हो बर्बाद भऽ गेली हम हो अब हम कथी बाध करियै गेल छलियै बाध घास ला हो, अबे टाइम पर आके तोरा हम गार्जियन मन से गार्जियन गार्जियन तऽ हमर कनिया कतऽ गेलै ए गार्जियन के बात करे है कहाँ तोर बो कनिया? गार्जियन गार्जियन कथी के बाप बाप के बनैले छा है हम तऽ खेत गेल छी कनिया तोरा बो के फेरे में हम सब रही का अपने दराज काज में नहीं जा तू ही कह गदया गदया गए गए धन गेलै सुंदरी आब एक टाइम पर के बता ई तो कुछ जानबे नहीं करे बिगहट वाली हमारा तियाग क कत गेलै पैसा के आ फेर हमारा तक बौआ बर्बाद खाना तक नहीं खैली हम रुपया है तो सब है खेत में रुपया सैली नहीं आ तो बैठल छी बहुओ नहीं दुहाय पर है। तऽ छोड़ा मुचिरवा तब निकल तो लिया सब रुपया लके भाग गल को आ कनिया कहै छै तू नहीं जा ई सब गलती तोरा सबके हो मेहरा घर के मर्द हो गेलै सब। घर के बउआ। गार्जियन के काम है औरत के संभाल के रखना। मौगी के दे है पैसा अकाउंट पर पठवे तू तखनी एक में नहीं कहे। कनिया तू कनि समझा दो। तोरा सबके ए उठा ए तोरा सब ए मुंग मेहरा उ मांग मेहरा है कि बदमाश मेहरा है? तोरा हो सबके भैया हो हो अपना गांव के जो बगल में सिनेमा हॉल ने हाँ तय में देखले भौजी का मुचिरा का टिकट कटाब। अब बैग में बाप एते पैसा चला एते पैसा बाप रे। हम कहले से नहीं जेबे घर तो कह घरे केले जाओ से कल के हमरा। हो बा हो बा हो बा उठा ना हो बा। केला ना पर के चला पाई के नाम ले संभालियो ना पकड़ ना। बा हो बा हो बैग भर के पैसा चला। ए, मुंह पर पानी दे बाकी बुखार लाइते हो बा। मुंह पर पानी दियो। बेसी पानी मारे हो बा हो बा दिमाग में सर्दी भए देखे देखे। भन्ने भाग गल के ओकर बो चल, भन्ने हम देखै त छियौ। कहै छी मुचिरा साथे सब एकरा कारण से भेलै। कनिया के चोट लागल है। ए हां आब हमर दिमाग सजा गेल, हमर दिमाग सजा गेल। आब आ त्यो त आ चल 24 घंटा हमरा में कनिया के धक्का घर के गार्जियन बना देन छौ तोरा। घर गाड़ी रुपैया दै मार छौ, ना। तखनी ने ए, पैसा। घर के गार्जियन बन छौ तोरा। हे मुंह में राख ए हे? देखो हमरा देखो, दिमाग देखो। हमर सुंदरी पर याद चल गेलो। आब आब हम